अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। दिल्ली में बढ़ि रहल कोरोना के नव मामला सभक बीच मरनिहार मरीजक संख्या बढ़ि रहल अछि। सोम दिन 22 सालक एकटा लड़की के मृत्यु कोविड सँ भऽ गेल। पटना के पचरुखिया थाना क्षेत्रक ग्रामीण क्षेत्र सँ एक संग चारिटा लड़की लापता भऽ गेल अछि। बीतल शनि के ई सब घर सँ निकलल छल, मुदा 2 दिनक बादो किछु अता पता नहि अछि आ नहि पुलिसक पास अखनहु कोनो जवाब अछि। एहि घटना सँ इलाका मे हड़कंप मचि गेल अछि। कांग्रेस सँ भाजपा में शामिल भेल बिहार भाजपा केर प्रवक्ता असित नाथ तिवारी पार्टी सँ इस्तीफा दऽ देलनि। हुनकर कहब छल जे ओ पीएमसीएच में डॉक्टर सभक लापरवाही सँ बच्ची के मौत भेलाक बाद लापरवाही के खिलाफ कार्रवाई नहि करबाक कारण ई फैसला लेलनि। बिहारक बक्सर सँ आरजेडी सांसद सुधाकर सिंह तेज प्रताप यादवक समर्थन में उतरि आयल छथि। ओ कहलनि जे तेज प्रताप द्वारा किछु गुनाह नहि भेल अछि। रामविलास पासवान सेहो 2टा विवाह कऽ चुकल छथि। काल्हि मुजफ्फरपुर जिला में बलात्कार पीड़िता के मृत्यु के मामला पर हंगामा मचल। पीड़िता के 4 घंटा धरि एम्बुलेंस में इंतजार कराबे के आरोप लागैत अछि। महिला आयोग सेहो एहि मामला पर स्वतः संज्ञान लेलक अछि। सुप्रीम कोर्ट असम सरकारक पुश बैक नीति के तहत 69 टा लोक के बांग्लादेश वापस पठेबाक कार्यवाही के खिलाफ दायर याचिका पर सुनवाई करबा सँ इनकार क देलक। कोर्ट याचिकाकर्ता के गुवाहाटी हाई कोर्ट में याचिका दायर करबाक निर्देश देलक। असम में लगातार भारी बारिश के कारण बाढ़क स्थिति गंभीर भ रहल अछि। ब्रह्मपुत्र आ बराक सहित राज्यक प्रमुख नदी खतरा के निशान सँ ऊपर बहि रहल अछि। बहुतो जिला में बाढ़क पानि आवासीय क्षेत्र में घुसि गेल अछि, जाहि सँ सामान्य जनजीवन अस्त व्यस्त भ गेल अछि। बीतल राति राजनगर में आयल अंधार आ बिहाड़ि सँ पैघ नुकसान भेल अछि। कतेको लोकक फूस के घर क्षतिग्रस्त भ गेल अछि। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य राजभवन में आयोजित भव्य समारोह में रंजन शर्मा के राज्य निर्वाचन आयुक्त के रूप में शपथ ग्रहण करवौलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।